पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरे। हरिः ॐ पुनन्तु मा देवजनाः, पुनन्तु मनसादयः, पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदाः पुनेह वा। ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावसान गतोऽपि वा यः स्मरेत पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः। पुण्डरीकाक्षः पुनातु, ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु, ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु। जय गङ्गे। ॐ वंशी विभूषितकरान्नवनेरदाभा पीताम्बराधरुणबिम्बफलाधनुष्टा पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् वरं किमपि तत्त्वमहं न जाने। एतानि सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। ॐ श्रीराधाकृष्णाभ्यां नमः। ॐ शुक्लाहं ब्रह्मविचारसारपरमा माध्यं जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीमभयदां जाड्यन्धकारापः हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां। निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। एतानि सर्वोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि समर्पयामि। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ॐ कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाङ्ग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिं गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामण। ॐ नमो ब्रह्मण्यदेवाय गौब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। एतानि सर्वोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि समर्पयामि। ॐ श्री व्यासाय नमः। ॐ माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम्। इदमपुष्पमाल्यं भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्री व्यासाय नमः। हरिः ॐ स्वस्ति न इन्द्रो मृतस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न सारघ्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु बृहत्स्वामरुतः कृष्णमादरः शुभं जावानो विदधे गोजगमयः अग्निजिह्वामनवः सुरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं वसेमाख्यभृजत्राः स्थिरैरङ्गैतुष्टुवागुंससनो बिभर्षेमहि देवहितं जदायुः शतमिन्दुशरदो अन्ति देवा यत्रा नस्ग्रहजरसं तनो नाम पुत्रासो चित्रपितरो भवन्ति मानो मध्यारीरिखतायुर्गन्धोः अतिथिजो तिरन्तरिक्षमतिथिरमाता स पिता स पुत्रः विश्वे देवा अतिथिः पञ्चजना अतिथिजातमतिथिजनित्वं द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधे। हरिः ॐ विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। भक्तार्तिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते। ॐ नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः। नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः। विश्वरूपस्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक। लम्बोदरं नमस्तुभ्यं सततममोदकप्रिय निर्विघ्नं गुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वविघ्नविनाशाय सर्वकल्याणहेतवे पार्वती प्रियपुत्राय श्रीगणेशाय नमो नमः। ओम जयन्ती मंगलाकाले भद्रकाले कपालिने दुर्गा क्षमा शिवा धात्रे स्वाहा सुधा नमोस्तुते। ओम चंद्रादित्यो च धर्तिं विद्युतं तथैव च त्वमेव सर्वज्योतिखं मारार्तिकं प्रतिगृह्यताम्। इदं मारार्तिकं सांसद शवाहन सपरिवार सर्वे वायुपस्थित पूजित देवी देवतासं श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। हरिः ओम। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। यह सुख करनी यह दुख हरनी, यह सुख करनी यह दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग Krishna Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Ram Ram Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare, Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. सर्वे उपस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। देवाभिवंदनं सवै देवाभिवंदनम्, आत्माभिरक्षणं मारार्तिक्यं ग्रहणं, हस्तप्रक्षालनमस्य पुष्पाण्यादाय पुष्पाञ्जलि देवाभिर्वये। हरिः ओं वाजगेन जगमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं बह्वानः ससन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओं राजाधिराजाय प्रसज्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। सौमे कामान काम कामाय विश्रमकामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ओं सेवन्तिकापकुलचम्पकपाटलाब्ज पुन्नागजातिकरवेण्वरसालपुष्पे बिल्वं प्रवालतुलसीदलमञ्जरेभिस्त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिरमया दत्तं गृहाण परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि साङ्गसदृशवाहन सपरिवार सर्वे भागवतवस्थित पूजित देवी देवता श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल के, कृष्ण बलदेव के, रासेश्वरी राधा रानी के, श्रीमद् भागवत महापुराण के, व्यास महाराज के, श्रोता समाज के, नगर बस्ती के, हनुमान जी महाराज के, जगत जननी जगदम्बा के, गौरी शंकर भगवान के, जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम, निताय गौर हरि बोल। प्रेम श्री श्रीदेव भगवान की जय। भक्तजन भागवत भगवान के आरती के बाद हम सब कथा के प्रारंभ करबाक सब पहले दुर्गा पूजा के पावन अवसर पर में मैया छिन्नमस्तिका के अलौकिक स्थान में 7 दिवसीय श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ के भव्य आयोजन तकर आय 7म दिवस अय विश्राम के दिन अय कथा आई विश्राम भ जायत, लेकिन श्री श्री 108 मां छिन्नमस्तिका पूजा समिति द्वारा प्रतिदिन कथा प्रारंभ होबे से पहले पंडित श्री कुंज बिहारी जी महाराज जी के पूजा समिति के तरफ से सम्मान कैल जाय छै। आइ सेहो छिन्नमस्तिका पूजा समिति लालपुर 7म दिन के कथा से पहले पंडित श्री कुंज बिहारी जी महाराज जी के सम्मान करथिन। ताहि के लेल आइ सातम दिन के कथा से पूर्व पूजा समिति द्वारा महाराज जी के सम्मान कैल जेतनि और ओ सम्मान पूजा समिति के सक्रिय वरिष्ठ सदस्य माननीय श्री सतीश कुमार लाल जी से आग्रह करै छनि जे अपने महाराज जी के आइ सातम दिन छिन्नमस्तिका पूजा समिति लालपुर के तरफ से अपने सम्मान करियौन और अपने समस्त श्रद्धालु भक्त लोकनि से आग्रह जे एक बेर जोरदार ताली बजा कऽ महाराज जी के आइ हार्दिक अभिनंदन स्वागत कैल जाओ। सम्मान के क्षण के बाद अब हम सब सातम दिन के कथा के ओर अग्रसर होइ छी और ओहिसँ पहले हम आग्रह करब सब आदमी के एक बेर दोनों हाथ उठा कर जय जयकार करैत आजुक कथा के श्रवण करी। एक बार बोलिए छिन्नमस्तिका मैया की, छिन्नमस्तिका मैया की, भागवत भगवान की जय हो, भागवत भगवान की, युगल सरकार की जय हो। हर हर महादेव। राधे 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 राधे। बोल दे। Hello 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 hello. दहिना साइड वाला बेसी कमजोर बज रहे। हेलो हेलो हाँ हेलो। एकरा देखियो बायां वाला कनी बढ़ाओ। हेलो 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 हेलो। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मोहयन्ति यत्सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोज्झितकैतवपुत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यतेऽत्र कृतभिः सुश्रुतभिः निगमकल्पतरोर्गलितं फलं सुकुमुखामृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरुहो रसिका भावुका। कस्तूरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंगनम सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली। गुरु इष्ट गुरु मंत्र गुरु देवता गुरु सकल उपचारा। गुरु इष्ट गुरु मंत्र देवता गुरु सकल उपचारा। गुरु मंत्र गुरु तंत्र गुरु है गुरु सकल संसारा। प्रथम देव गुरु देव जगत में, प्रथम देव गुरु देव जगत में। गुरु आवाहन ध्यान गुरु है गुरु पंच विधि पूजा। गुरु आवाहन ध्यान गुरु है गुरु पंच विधि पूजा। गुरु पद हृदय कव्य गुरु पावक गुरु पद हृदय कव्य गुरु पावक सकल वेद गुरु दूजा। प्रथम देव गुरु देव जगत में, प्रथम देव गुरु देव जगत में। गुरु होता गुरु योग महायसु गुरु होता गुरु योग महायशु गुरु भागवत ईशा गुरु भागवत ईशा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु सदा शिव गुरु ब्रह्मा गुरु विष्णु सदा शिव इंद्र वरुण दिग्धीशा। प्रथम देव गुरु देव जगत में, प्रथम देव गुरु देव जगत में। बिन गुरु जप तप दान व्यर्थ व्रत तीर्थ फल नहीं दाता तीर्थ फल नहीं दाता। लक्ष्मीपति नहीं सिद्ध गुरु बिना लक्ष्मीपति नहीं सिद्ध गुरु बिना वृथा जीव जग जाता। प्रथम देव गुरु देव जगत में और न दूजा देवा। प्रथम देव भगवान की जय हो। जिन्हें करुणा वरुणालय कहा गया, जिन्हें नंदनंदन कहा जाता है, जिनको मधुसूदन कहा जाता है, जिन्हें बनवारी कहा जाता है, जिन्हें मुरलीधर कहा जाता है, जिन्हें गोवर्धनधारी कहा जाता है, जिन्हें कुंज बिहारी कहा जाता है, रास बिहारी कहा जाता है, ऐसे हमारे करुणा वरुणालय, करुणा के सागर, नंद नंदन घनश्याम, ब्रजरज चंदन, यशोदानंदन, श्याम सुंदर के चरणों में बार बार प्रणाम है, समर्पित है। वांग्मय रूप अक्षरात्मक ब्रह्म बनकर भागवत में प्रविष्ट करने वाले भगवान को करोड़ों बार नमस्कार है। इस मिथ्या जगत में गीता की वाणी उपदेश कर कर जीव को अपनी ओर आकृष्ट वाले करने वाले श्री श्याम सुंदर को मेरा नमस्कार है। श्री सुखदेव जी कहै छथिन, परीक्षित एक बेर अर्जुन तीर्थ यात्रा करैत प्रभास क्षेत्र गेला। ओहिठाम ओ सुनलखिन जे बलराम जी अपन बहिन सुभद्रा के विवाह दुर्योधन के संग करो चाहै छथि एवं कृष्ण एहिसँ सहमत नहीं छथि। आब अर्जुन सुभद्रा के पाबऽ के इच्छा से त्रिदंडी वैष्णव के वेश धारण कऽ कऽ बरसात के 4 महीना तक ओतहि रुकला। ओहिठाम पूर्वासी बलराम जी हुनकर बहुत स्वागत केलखिन और वो अर्जुन के एक दिन घर लऽ गेला। ओहिठाम सुभद्रा अर्जुन के देखलखिन आ ओ मोने मन अपना अपन पति बना लेलनि श्री कृष्ण के। एक दिन सुभद्रा रथ पर सवार भऽ कऽ देव दर्शन के लेल दुर्ग से बाहर निकलली। ओही समय महारथी अर्जुन देवकी वसुदेव और भगवान श्री कृष्ण के अनुमति से सुभद्रा के हरण भ गेल। परीक्षित श्रुतदेव नामक ब्राह्मण गृहस्थ भेला पर गृहस्थ छला तैयो भगवान श्री कृष्ण पर के परम भक्त छला। उनका संग्रह परिग्रह से कोनो मतलब नहीं रही छलनि हैं। जे किछु भेट जाइ छलनि हैं ताही में संतोष कऽ कऽ भगवानक प्रसाद बुझि कऽ निर्वाह कऽ लै छलाह। श्रुतदेव और बहुलाश्व दोनों भगवान श्री कृष्ण के परम भक्त छलाह। एक दिन भगवान श्री कृष्ण हुनका पर कृपा केलखिन, द्वारका से मिथिला के तरफ गेलखिन। जाइ छलाह मिथिला देश। भगवानक संग नारद, वामदेव, अत्रि, वेद व्यास, परशुराम, असित, आरुणि, सुखदेव जी, बृहस्पति, कृष्ण, मैत्रेय, च्यवन आदि ऋषियो छलाह। परीक्षित भगवान श्री कृष्ण के आगमन सुनकर ओहि नगर के वासी सबके मन में आनंद के कोनो सीमा नहीं रहल। ओ विविध मांगलिक सामग्री आनि कऽ पूजा केलखिन और कहै छथिन, चौक पुराओ माटी रंगाओ, आज मेरे पिया घर आए हैं। चौक पुराओ माटी रंगाओ, आज मेरे पिया घर आए गे, आज मेरे पिया घर आवे। लक्ष्मी जी आओ नजर उतारो, लक्ष्मी जी आओ आज मेरे पिया घर आएंगे। चौक पुराओ माटी रंगाओ, आज मेरे पिया घर आवेंगे, आज मेरे पिया घर आवेंगे। और खबर सुनाओ जो खुशी रे पता, खबर सुनाओ खुशी रे मनाओ, आज मेरे पिया घर आए हैं, आज मेरे पिया घर आए हैं। सभी लोग दोनों हाथ उठा के बोलेंगे जय हो नंद के लाला की जय हो, गुलबा के बिहारी लाल की। एरी सखी मंगल गौरी, तेरी सखी मंगल गौरी, धरती पर सजारी, धरती पर सजारी, आज उतरी है पी की सवारी, आज उतरी है पीकी सवारी। भगवान तत्व सुंदर लाग रहला है जे सब सखी आपस में बतियाई छथिन, कही छथिन एरी कोई काजल लारी, एरी कोई काजल लारी, काला टीका लगारी, काला टीका लगारी, उनकी छवि है सबसे निराली, उनकी छवि है सबसे निराली। लक्ष्मी जी आओ नजर उतारो, लक्ष्मी जी आओ नजर उतारो, आज मेरे पिया घर आएंगे, आज मेरे पिया घर आएंगे। जय हो जय हो। लक्ष्मी जी आओ, नजर उतारो, आज मेरे पिया घर आएंगे, आज मेरे पिया घर आए, पिया घर आए, पिया घर आएंगे। बोल प्रेम से बांके बिहारी लाल की जय हो। आब मिथिला नरेश राजा जनक श्रुतदेव बहुलास ई सुन का आनंद मग्न आनंद मग्न होइत भगवान श्री कृष्ण के चरण कमल में हाथ जोड़ कर साष्टांग प्रणाम कले। बोल दे राजा जनक की जय हो। मिथिला धाम की जय हो। और वो प्रार्थना पूर्वक हुनका संग पधारल मुनि लोकनि के आग्रह पूर्वक आतिथ्य के लेल कहलखिन जनक जी। भगवान श्री कृष्ण हुनक प्रार्थना स्वीकार कऽ कऽ दुनू पर अनुग्रह करबाक लेल अलग अलग रूप से दुनू के घर गेलखिन है ठाकुर जी। बोल दे भक्तवत्सल भगवान की जय हो। परीक्षित श्रुतदेव भगवान श्री कृष्ण और हुनकर संग जे मुनि लोकनि रहथिन सब गोटे के एकात्म भाव से ओ पूजन कयलनि और हुनकर आराधना सेहो कयलनि एवं हुनका कृपा से भगवत स्वरूप के प्राप्त भऽ गेला। राजा परीक्षित बुझै छथिन भगवान ब्रह्म कार्य और कारण दोनों से सर्वदा अलग के छै, की छै? सत्व रज और तम ई तीनों गुण ओहिमे छैहे नहि। मन और वाणी के संकेत रूप में सेहो ओकर निरूपण नहीं कयल जा सकैया। दोसर तरफ समस्त श्रुति के गुण विषय के बात छै। एही स्थिति में श्रुति निर्गुण ब्रह्म के प्रतिपादन कोना करै छै? किएक तऽ निर्गुण वस्तु के स्वरूप तऽ ओकर पहुंच से बाहर छै। सुखदेव जी कहै छथिन बुद्धिन्द्रिय मनः प्राणान जनानाम सृजत प्रभु मात्रार्थं च भवार्थं च मात्रार्थं च भावार्थं च आत्मने कल्पनाय च कल्पनाय च। सेवा ह्युपनिषद ब्राह्मी पूर्वेषां पूर्वजैर्धृतां श्रद्धया धारयेत् यस्तां क्षेमं गच्छेत किंचन। अर्थात परीक्षित भगवान सर्वशक्तिमान और गुण के निधान छै। श्रुति स्पष्ट सगुण के निरूपण करैया, परंतु विचार कला पर ओकर तात्पर्य निर्गुणे निकलै छै। विचार करबाक लेल भगवान जीव के लेल बुद्धि इंद्रिय मन और प्राण के सृष्टि कलखिन है। एकर अलावा एकरा द्वारा स्वेच्छा से अर्थ धर्म काम और मोक्ष अर्जन कऽ सकै छी जीव। प्राण के द्वारा जीवन धारण श्रवणादि इंद्रिय के द्वारा महावाक्यादि श्रवण मन के द्वारा मनन और बुद्धि द्वारा निश्चय कला पर श्रुति के तात्पर्य निर्गुण स्वरूप के साक्षात्कार भऽ सकै छै। एहि वास्ते श्रुति सगुण के प्रतिपादन करै में कला पर सेहो वस्तुतः निर्गुण पूरक छै। एहि तरह परीक्षित के कहै छथिन एक समय के बात छै देवर्षि नारद विभिन्न लोक में विचरण करैत भगवान नारायण के दर्शन के लेल बद्रिकाश्रम गेला। परीक्षित ओहि दिन भगवान नारायण कलाप ग्रामवासी सिद्ध ऋषि के ऋषि सभक मध्य विराजमान छला। नारद जी ओहिठाम पहुंच कऽ हुनका विनम्रता के संग प्रणाम केलखिन। ओही के संग यह प्रश्न ओ पूछलखिन हैं भगवान नारायण कहै छथिन नारद जी, प्राचीन काल के बात छै। एक बेर जनलोक में रहऽ वाला ब्रह्मा जी के मानस पुत्र नैष्ठिक ब्रह्मचारी सनकादि स परमर्षि के ब्रह्म ब्रह्म सत्र चालू भेलै। ओहि समय तू सब श्वेत द्वीपाधिपति अनिरुद्ध जी के दर्शन करबाक लेल श्वेत द्वीप चलि गेल छल। ओहि समय ओहिठाम ब्रह्मा के संबंध में यह चर्चा भेल रही, ब्रह्म के संबंध में जैसे विषय में श्रुति भी से सेहो मौन धारण कऽ लेने छलै। स्पष्ट वर्णन करब कऽ कऽ तात्पर्य रूप में लक्षित करैत ओहि में सुति जाइ छै। भगवान नारायण देवर्षि के एहि तरह एहि प्रकार से सनंदन जी आत्मा और ब्रह्म के एकता के निरूपण करैत उपदेश केलखिन हैं। ओकरा सुनि कऽ सब मुनि आत्मरूप के जानल और नित्य सिद्ध भेला पर सेहो एहि उपदेश के सुनि कऽ सब गोटे कृत्य कृत्य भऽ गेला। ओ बड़ा प्रेम भाव से सनंदन जी के पूजा केलनि। नारद जी ओहि आकाशगामी महात्मा एहि प्रकार समस्त वेद पुराण और उपनिषद के रस निचोड़ ले लेलक। सबक सार और सर्वस्व छै। ई विद्या समस्त मानव के वासना के दूर करऽ वाला छै। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित देवर्षि जी एहि उपदेश के बड़ा श्रद्धा से ग्रहण केलनि। आदि ऋषि नारायण के और हुनक शिष्य के तथा हमर पिताजी वेद व्यास जी के आश्रम पर गेला और जे किछु भगवान नारायण के श्रीमुख से सुनने छला सब हमर पिताजी श्री कृष्ण द्वैपायन वेद व्यास जी के सुना देलखिन। परीक्षित एहि प्रकार एहि तरहे हम अहाँके बतेलहुँ जे मन वाणी अगोचर और समस्त प्रकृति गुण से रहित पर ब्रह्म परमात्मा के वर्णन श्रुति कोन प्रकार करै छै। कथा के क्रम आगाँ बढ़ै छै और महर्षि भृगु द्वारा तीनों देव के परीक्षा एवं भगवान के द्वारा ब्राह्मण के मरल बालक के लानाय जे हम काल्हि सुनने रही जे बालक के आनि देलखिन है। देवकी मैया अति प्रसन्न भऽ गेलखिन है और क्रमिक कथा आगाँ बढ़ैत जा रहलै है। श्री सुखदेव जी कहै छथि परीक्षित द्वारकापुरी के शोभा अलौकिक छलै। ओ नगरी सब प्रकार से संपत्ति से परिपूर्ण छलै। श्रीपति भगवान के यह द्वारिकापुरी छलनि जतऽ ओ स्वयं निवास करै छलाह। भगवान श्री कृष्ण 16,000 से अधिक स्त्री के एकमात्र जीवन के प्राण छलाह। हुनक पत्नी के महल समस्त ऐश्वर्य से संपन्न छलै। जतेक पत्नी रहथिन ओतेक रूप में श्री कृष्ण सबक संग विहार करै छलाह। ओ कमल नयन भगवान श्याम सुंदर चिंतन करे ओ कमल नयन भगवान श्री श्याम सुंदर के चिंतन करै छली गोपी लोकनि और ओही में मग्न रहै छली। कखनो कखनो मौन तोड़ि कऽ उन्मत्त भऽ कऽ हास्य विनोद भरल बात करऽ लगै छली तऽ कखनो कऽ हुनके उपस्थित में प्रेमोन्माद के कारण विरह के अनुभव करऽ लगै छली। आ जहन अनुभव करै छली विरह के तऽ विद्यापति ओहि भाव के प्रदर्शित करै छै। के पतियाले जायत रे स्टेज इसका अस्तर लगाइए। विरह में लिखै छथिन जे हमर पत्र लऽ कऽ श्याम सुंदर लग के जाय के पतिया के पतिया जायत रे मोरा प्रियतम पास के पतिया ले जायत रे मोरा प्रियतम पास के पतिया। हिय नहीं सहाय, हिय नहीं सहाय अस दुख रे भेलई सावन मास के पतिया ले जायत रे मोरा प्रियतम पास के पतिया। एक सारी भावान, एक सारी भावा, एक सारी भावान, एक सारी भावाना पिया बिनु रे मोही रहलो न जा। सखी आन कर सखियान कर दुख दारुण रे जग के पतिया रे के पतिया। मोरा मना हरी हरि ले गेल रे अपनो मन गेल। मोरा मन हरि हरि ले गेल रे अपनो मन गेल। गोकुल तजी गोकुल तजी मधुपुर बसुरे कर अपयस लेल के पतिया। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। विद्यापति कवि गावल रे धनी धर्मन आसा। विद्यापति कवि गाओल रे धनी धर्मन आसा। सानी दा प ग प ध प ग प ध प ग स ग प नी दा प नी दा प ग प ध प ध प ग स ग प नी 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 दा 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 प प प ग ग पतिया के पतिया के पतिया के पतिया के पतिया। एहि तरह गोपी लोकनिक प्राण के एकमात्र आश्रय कृष्ण, वो वेदांत धर्म और आधार मान के कई प्रकार से ही बतले बुझलखिन हैं। जे धर्म अर्थ काम मोक्ष के लिए भगवत नाम चिंतन एवं प्रेम भाव से संकीर्तन सर्वश्रेष्ठ साधन छे। हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्त्यैव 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 गतिरन्यथा। भगवान योगेश्वर श्री कृष्ण गृहस्थोचित धर्म के पालन करे सब रानी से 10-10 सुंदर पुत्र उत्पन्न कलनि। अनिरुद्ध जी रुक्मिणी के पौत्री रोचना से विवाह कलनि केने छला। अस्तु एकादश स्कंद के कथा प्रारंभ होइ छे, जाहि में यदुवंशी के ऋषि लोकनिक श्राप लगलनि है से कथा सुनाबी। परमहंस शिरोमणि श्री सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, भगवान श्री कृष्ण और बलराम जी मिलकर बहुतो दैत्य दानव के मार के भूमि के बहुत भार उतारि देलखिन छलै। आब ओ सोचला यदुवंशी हमरे कारण बहुत उदंड भ रहल छथि और आब ई लोकनि पृथ्वी पर भार बनि गेला, हिनका युद्ध में केओ और तो हरा नहीं सकैया। एहि दुआरे किया तो हिनका ऋषि के साप दिया का आपस में हिनका सबके युद्ध करा के पृथ्वी के भार उतारि देल जाए, एहन विचार कऽ के भगवान श्री कृष्ण हुनकर बुद्धि के भ्रमित कऽ देलखिन। राजा परीक्षित पुछलखिन भगवान, भगवान श्री कृष्ण दिव्य स्वरूप तो अपने भक्त के कल्याण और पृथ्वी के मंगल करबाक लेल भेल छल। महाराज उग्रसेन के राजधानी द्वारकापुरी में वसुदेव के घर आप भगवान श्री कृष्ण यदुवंशी के उद्धार कराबऽ के लेल रुकल छला। कहै छथिन सुखदेव जी परीक्षित, एक दिन द्वारकापुरी में विश्वामित्र असित कण्व दुर्वासा भृगु अंगिरा वामदेव कश्यप अत्रि नारद आदि पैघ पैघ ऋषि मुनि पिंडारक क्षेत्र में आबि कऽ ठहरल छला। एक दिन किछु उदंड यदुवंशी कुमार सांब के स्त्री बना कऽ ओकरा पेट पर गुदरा लपेट कऽ मुनि लग जाकऽ पुछलकनि ब्राह्मण देवता, कहू जे ई सुंदरी के गर्भ से की उत्पन्न हेतै। कनी गौर से सुनै जाबे कथा के। ओ ऋषि एकर दुष्चरित्र देख कऽ क्रोधित भऽ कऽ कहलखिन उदंड यदुवंशी कुमार, एकरा गर्भ से एगो एहन मुसर पैदा हेतै जे यदुवंश के संहार कऽ देतै। आब तऽ अत्यंत भयभीत भऽ कऽ महाराज उग्रसेन के लग गेला। ओहिठाम भगवान श्री कृष्ण बैसल छला। ओ कुमार सब ऋषि के संग जे व्यवहार केने छलखिन एवं ऋषि जे शाप देने रहथिन सबटा भगवान श्याम सुंदर के ओ सुनलखिन। आब समय पर सांब के गर्भ से एकटा लोहा के मुसर निकललै, ओकरा यदुवंशी कुमार समुद्र के समीप लऽ जाकऽ पाथर पर घसि घसि कऽ ओही में बहा देलकै लोहा के, जे नहीं लोहा रहतै न हमर वंशनाश। ओ सबटा बचलहा टुकड़ा सब सागर में फेंक देलकै। एहि विषय में ओ भगवान श्री कृष्ण से कोनो परामर्शो नहीं केलकनि। ओहि लोहा के टुकड़ा के एगो माछ निकलि गेलै, ओकरा एगो बहेलिया लऽ गेलै। ओ जब बहेलिया ओकरा पकबऽ लगलै, पकाबऽ के लेल ओकरा सम्हारऽ लगलै, ओकरा गर्भ से लोहा के टुकड़ा निकललै। वएह नुकीला देख कऽ ओ अपन एक बाण में लगा लेलक। यदुवंशी मुसर के घिसने छलै, ओहि समुद्र के किनारे काश के उत्पन्न भऽ गेलै। वनस्पति सब जे व्याधा अपन बाण में लगने छलै ओकर नाम छलै जरा। ओ श्री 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 सुखदेव जी कहै छथि परीक्षित, एक दिन नारद जी हरिगुण गबैत वीणा बजबैत वासुदेव जी के घर पधारला। वासुदेव जी हुनका बड़ा प्रेम केलखिन, स्वागत सत्कार केलखिन, आसन पर बैसौलखिन। हुनका पुछलखिन, भक्त शिरोमणि, एहि संसार में माता पिता के आगमन और साधु संत के पदार्पण दीन दुखी के लिए बड़ा मंगल होइए। ब्रह्मण, हम अहाँके दर्शन पाबि कऽ कृतज्ञ भऽ गेल छी। अहाँ हमरा एहन उपदेश दिअ जाहिमे एहि जन्म मृत्यु भयानक संसार सागर के सहजता से हम पार कऽ जाय। फिर नारद जी कहै छथिन, यदि वंश शिरोमणि, अहाँके प्रश्न बड़ा उत्तम है, किएक तऽ ई भागवत धर्म से संबंधित छै जे सारा विश्व के पवित्र करऽ वाला छै। वसुदेव जी, भागवत धर्म एते उत्तम छै जकरा कान से सुनला से, वाणी से उच्चारण कला से, चित्त में मनन कला से, हृदय में पालन करैत रहला से सर्वदा पवित्र भऽ जाइए मनुष्य। एहन संबंध में संत एक जन प्राचीन इतिहास कहै छथिन। ओ इतिहास सुनबै छथिन। हम निवेदन करब जे सब गोटे अपना वाणी के धन्य करी और कने कीर्तन करी ताली बजाकर। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, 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 राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद। देखिए, व्यास कथा कहता है उसका एक लक्ष्य होता है कि भागवत जी की कथा में जितने व्यक्ति आए हैं उनको सचेत करते रहना कि आपका ध्यान इधर उधर ना हो, और उनको बार बार निवेदन करना कि भगवान का नाम आप लो। हम यदि निवेदन करेंगे तो आप 10 बार नाम गा लेते हैं। ओना नियारि के चाहबै तक भजन कैल होइ छै, ककरो नहीं कैल होइ छै, भगवान से माया में ओझरेने छथिन। तो कम से कम व्यास जी कहै छथिन तहू लेल तो 2-4 बेर ताली बजा के भगवान के नाम सब गोटे गाबि लेब। तो हम निवेदन करब पाछू जे हमर बाप पिती के उम्र के लोक सब छी, कने सब गोटे दोनों हाथ उठा लिअ। माता जी अहूँ सब हाथ उठा कऽ नाम गाओ भगवान के। गोविंद बोलो हरि गोपाल जय हो, गोविंद बोलो देखियो हरि गोपाल बोलो। देखियो पाछा में सब नौजवान सब ठाढ़ छथि। एहि कलयुग में ई लालपुरे छै जैठाम नौजवान सब दिन कथा सुनै छथि। एहिठाम कोनो उदंडता नहीं होइ छै, एहि कैंपस में कोनो अभद्रता नहीं होइ छै। आ अहाँके लालपुर गांव में सेहो बहुतो वैष्णव छथि से हमरा पता लागल। तो हम ओहि दिन जे कहने रही जे लालपुर में केओ वैष्णव नहीं छथि, ताहि लए हम माफी मंगै छी। आ जते वैष्णव छी लालपुर में हम सब गोटे के दुनू हाथ जोड़ि के दंडवत करै छी। और इहो कहै छी जे साले साले कथा होइ छै तो हर साल एगो दूगो भगवानक भक्तो न हेबै लालपुर में, तहन न भागवत होइत रहतै। हमर जे जजमान जी बनल छथि 10-11 वर्ष पहिने से शाकाहारी छथि, किछु नहीं खाइ पीबै छथि। आइ व्यासपीठ से आग्रह करै छियनि जे काल्हि खन अहूँ अपना मन के एक बेर पुछियौ आ तुलसी जरूर पहिर लिअ। चूँकि पवित्र भागवत जी के कथा सुनलहुँ, बरदो के गर्दन में नहीं तुलसी रहे छै, ओहो माछ मांस नहीं खाइ छै। बरद के वैष्णव कहते कोई? सेना में केओ भर्ती छै भाई साहब, आ ओ राइफल लऽ कऽ चलि जेतै लड़ै लए आ वर्दी नहि पेन्हतै तऽ ओकरा केओ बुझतै जे सेना छै? बाबा चानन नहि करबै तऽ कोइ कहतै वैष्णव छै? ताहि दुआरे हम आग्रह अहाँसँ जे काल्हि यज्ञांत छै, काल्हि खन अहीं नहि और किनको मोन हेतै, हम अपन चेला चेली बनबै के बात नहि कहै छी, केवल अहाँ गला में तुलसी अपनो सब पहिर ले तो 7 दिन के जे भागवत जे गांव में हुए ओहि गांव में केओ वैष्णव नहीं हुए, इहो दुर्भाग्य के बात भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहल सब गोटे ताली बजा के कबियौ गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो, राधा रमण हरि गोविंद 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 बोलो, राधे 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 भैया राधे राधे बोलो, राधे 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 भैया राधे राधे बोलो, राधे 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 बोलो, राधे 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 बोलो। अच्छा, यदि मुंह से राधे राधे नहीं निकल रहले ये तो राधा रानी के निवेदन करियौन सब गोटे, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, वो जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए। अच्छा, मैं नौजवान से पूछना चाहता हूँ, कितने नौजवान हैं जो इस भजन को सुने हैं? हाथ उठा के दिखाइएगा। अच्छा, पंडाल में जते स्त्रीगण पुरुष बैसल छी, ई गीत के सुनने छियै, हाथ उठा के देखाओ। जय जय हो। आ कनि ताली दऽ कऽ मस्ती में झूम कऽ किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जय हो। किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबां पे राधा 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 यो भैया हो जय हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जय जय। किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। राधे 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 बोलो श्री राधे, श्री राधे श्री राधे राधे श्री राधे, राधे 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 बोलो श्री राधे, राधे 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 बोलो श्री राधे, राधे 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 बोलो राधे राधे राधे, राधे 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 बोलो राधे राधे राधे, किशोर कुछ ऐसा इंतजाम इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। जय जय। देखियौ होइ छै कि हम ठीक छै व्यास रूप में छी, हुआ हमर चचा जी बैसल छै संतोष जी के एगो चचा के बाद ओ जे अखन एना एना केलखिन आह्लाद में हमर सौंसे देह के रुइया भूले गेल। आह्लाद हेबाक चाही, दिल में पुकार हेबाक चाही राधा रानी के लेल, आँख में आंसू हेबाक चाही राधा रानी के लेल। भैया मस्ती में जरा हाथ उठा के ताली बजा के गाइए, सभी लोग आनंद लीजिए। इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। जय हो। ताली में कमी नहीं, ताली में कमी नहीं। जिया जय जय। जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है, जब गिरते हुए जय हो। नाम लिया है। ताली बजाइए। देखिए दो दो उम्र से बूढ़े आदमी नाच कर रहे हैं, नृत्य कर रहे हैं राधा रानी के सामने। तो एक भी हाथ नीचे नहीं रहना चाहिए, ताली बजते रहना चाहिए। राधा राधा जय जय। राधा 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 किशोर कुछ जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है, जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है। तो गिरते न दिया तूने मुझे थाम लिया है। बोला तो गिरने दिया तूने मुझे थाम लिया है। जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है, जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है, जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है, जब गिरते हुए मैंने तेरा नाम लिया है। गिरने न दिया तूने मुझे थाम लिया है, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। कि जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोर कुछ ऐसा दोनों हाथ उठे, दोनों हाथ। इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। राधे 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 किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। मुनीन्द्र वृंद वंदिते त्रिलोक शोकहारिणि प्रसन्न वक्त्र पंकजे निकुंज भू विलासिनी ब्रजेंद्र भानुनंदिनी ब्रजेंद्र सून संगते कदा करिष्यसि हमा कृपा कटाक्ष भाजनम। आहा किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। अपने भक्तों पे कृपा करती हो श्री राधे, तुम अपने भक्तों पे कृपा करती हो श्री राधे। तुम अपने चरणों में जगा देती हो श्री राधे। तुम अपने चरणों में जगा देती हो श्री राधे। तुम्हारे चरणों में मेरा मुकाम हो जाए, तुम्हारे चरणों में मेरा मुकाम हो जाए। किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए। राधे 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 राधे। श्री राधे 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 ओ श्री राधे श्री राधे। जय हो। किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा ताली नहीं बज रहा है। जय जय हो, जय जय। किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोर कुछ ऐसा इंतजाम हो जाए, इंतजाम हो जाए, इंतजाम हो जाए, इंतजाम हो जाए। किशोरी जी से ये निवेदन करना चाहिए और श्याम सुंदर से मोहित जी क्या निवेदन करना चाहिए कि अरे कन्हैया, मैं तेरी गलियों का ही तो आशिक हूं। यही स्केल रखिए। तेरी गलियों का हूं आशिक। बांके बिहारी से कहना है, तेरी गलियों का हूं आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी नजरों से मुझको जाम जाम पीना है। तेरी नजरों से मुझे ये जाम पीना है। दोनों हाथ उठना चाहिए, दोनों हाथ उठाकर ताली के साथ। तेरी गलियों का हुआ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हुआ आशिक, तू एक नगीना है। बोले प्रेम से बांके बिहारी लाल की। जय हो, जय हो, जय जय हो। तेरे बिना कोई दूसरा नहीं मेरा, तेरे बिना कोई दूसरा नहीं मेरा। छोड़ो नहीं किसने पकड़ा है दामन तेरा, छोड़ो नहीं किसने पकड़ा है दामन तेरा। तू ही ज्ञाता, तू ही ध्याता, तू ही विधाता है। तू ही ज्ञाता, तू ही ज्ञाता, तू ही विधाता है। भगवान कृष्ण कृष्ण के लिए कौन कौन हाथ उठा रहा है जरा देखना है। जिसको अगले जन्म में हाथ होना चाहिए हो, जिनको चाहिए दोनों हाथ उठाइएगा। भैया जेबी में हाथ धने छा उजरा शर्ट, दोनों हाथ उठाइए, हाथ उठाइए और ताली के साथ। तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। मेरे हमदम मेरे साथी, मेरे साथी हमदम, मेरे हमदम मेरे साथी, मेरे साथी हमदम। तेरी खुशी मेरी खुशी, तेरा गम मेरा गम, तेरी खुशी मेरी खुशी, तेरा गम मेरा गम। तू लहू है तू जान है, तू ही धड़कन मेरी, तू लहू है तू जान है, तू ही धड़कन मेरी। तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है। तेरी नजरों से मुझको ये जाम पीना है, तेरी नजरों से मुझे ये जाम पीना है। अहाँ सब कहबै जे व्यास जी खाली हाथे उठबै लए कहैया, एक बेर और उठा दियौ सब गोटे, आ कने ताली स्पीड बढ़तै सब गोटे बजा का। तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, जय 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 जय। तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है। तेरी गलियों से मुझे ये जाम पीना है, तेरी नजरों से मुझे ये जाम पीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना है, तेरी गलियों का हुआ आशिक तू एक नगीना, तू एक नगी, तू एक नगीना, तू एक नगीना है। बोले प्रेम से बाके बिहारी लाल की जय हो। आई हमर कलाकार सब जे भाव में आबि कऽ नृत्य केलनि हैं, एक बेर जोरदार आशीर्वाद सब गोटे दऽ दियौ। मोहित खंडेलवाल जी, हिनकर समस्त कलाकार, ये सब कलाकार अखन हमर कलाकार छथि और बड़ा भाव से लीला करै छथि ठाकुर जी के। आब देवता लोकनि भगवान लग गला है आ हुनका अपन धाम सिधारबाक लेल प्रार्थना करै छथिन एवं प्रभास क्षेत्र जाके तैयारी करे देख के उद्धव जी के भगवान के लग में उद्धव जी जाइ छथि, देवता लोग के निवेदन करै छथिन। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित देवता आदि के संग ब्रह्मा जी भगवान के स्तुति क क अपन अपन लोक के चलि गेला। तकरा बाद द्वारकापुरी में भयानक अपशकुन देख देख क बूढ़ पुरान यदुवंशी भगवान श्री कृष्ण लग एलखिन। भगवान कहलखिन ब्रह्मा ब्राह्मण ब्राह्मण के श्राप के कारण आब यदुवंश के संहार भेनाइ निश्चित भऽ गेलै। ताहि दुआरे ओकरा केओ टालि नहि सकैया। राधे राधे। दंडवत भाई जी निदाई गौर हरि बोल। राधे राधे। भगवान कहै छथिन एहन हमर विचार है जे किया ना हम सब प्रभास क्षेत्र में चलि जाए, ओहिठाम के महिमा सो प्रसिद्ध छै। जहन दक्ष प्रजापति चंद्रमा के श्राप देने छला तखन ओ राज्य यक्षमा रोग से पीड़ित भऽ कऽ प्रभास क्षेत्र में जाकऽ स्नान कयलनि और ओहि क्षण ठीक भऽ गेला। अपन प्रिय स्वामी भगवान श्री कृष्ण के आज्ञा मान के यदुवंशी हुनका प्रणाम कलक और प्रभास क्षेत्र के तरफ गेल। उद्धव जी योगेश्वर अहाँ उद्धव जी कहै छथिन योगेश्वर अहाँ चाहितियै तऽ ब्राह्मणों के श्राप के मिटा सकै छलियै, परंतु अहाँ एहन नहि केलियै किया? ऐसा हम ई बुझू जे अहाँ यदुवंश के संहार कराबऽ के स्वेच्छा से अपन वैकुंठ लोक के पधारऽ चाहै छी। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, जब उद्धव जी भगवान श्री कृष्ण के एहि तरह प्रार्थना केलखिन तखन अपन प्रिय सखा और सेवक से कहै छथिन भगवान श्री श्याम सुंदर कहै छथिन राखि दियौ चाची, राखि दियौ ओते ठाकुर जी लग। ओ कहै छथिन हम अपन बेटा के देबै कुंज बिहारी के, सएह ने तऽ भेट जेतै। ठाकुर जी लग राखि देलियनि ने, भेट जेतै। भगवान श्री कृष्ण कहै छथिन प्रिय सखा, तू अपन बात जे हमरा कहलह हमहूँ वएह करऽ चाहै छी। आब ब्रह्मा आदि देवता के लोक में रहितो अपन वैकुंठ लोक हम जाय चाहै छी। आइ के सातम दिन द्वारकापुरी के समुद्र समेट लेते और जहन हम मृत लोक के त्याग के वैकुंठ के चलि जायब ओही क्षण एहि पृथ्वी पर सबटा मंगल नष्ट भऽ जेतै, सबटा अमंगले रहि जेतै। भगवान कहै छथिन किएक आब एहि भूमि पर बेसी से बेसी कलयुग और ओकर दूत के साम्राज्य भऽ जेतै। आब अहूँ नारद जी अपन बंधु बांधव जे एकर सबके त्याग कऽ कऽ मृत्यु लोक के त्याग दिअ। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, जब भगवान श्री कृष्ण उद्धव जी के कहलखिन एहि प्रकार आज्ञा देलखिन तखन ओ प्रणाम कऽ कऽ तत्व ज्ञान के इच्छा से ई प्रश्न केलखिन जे भगवान अहाँ हमर परम कल्याण के लेल संन्यास त्याग करबाक उपदेश देलहुँ हैं। हे अनंत, जे लोग विषयासक्त भऽ गेला है हुनकर त्याग केनाइ अत्यंत कठिन छै। भगवान अहाँ जे हमरा उपदेश केलहुँ हैं तकर तत्व हम एहि प्रकार एहि अपन दास के सुगमता से बुझबियौ ताकि ओ साधन कऽ सकी हम। तहन ठाकुर जी हुनकर साधन साधन नियम सबटा बतौलखिन हैं। दत्तात्रेय जी कहै छथिन राजन, हम अपन विवेक बुद्धि से बहुत गुरु के आश्रय लेने छलहुँ। हम ओहि गुरु के नाम अहाँके बतबै छी। हुनकर गुरु छलखिन हैं दत्तात्रेय जी के के पृथ्वी, वायु, आकाश, जल, अग्नि, चंद्रमा, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधुमाछी, हाथी, मध निकालऽ वाला, हरिण, पिंगला, वेश्या, कुरर पक्षी, बालक, कुमारी कन्या, बाण बनबै वाला, सांप, मकड़ा और 24वां भृंगी कीट। भृंगी कीट जनै छियै? भृंगी कीट कहै छै एगो नीला रंग के पतरसट्टा कीड़ा नहीं होइए जे सोनकिरबा के सूढ़ पकड़ लै छै आ ओ जम्हर जम्हर जाइ छै तहिना सोनकिरबा बेचारा एना एना जेना टोचन कयल गाड़ी चलैया ओ बेचारा तहिना चलैत रहै छै। ओ भृंगी कीट जे छै से ओ अपन आवाज के वाइब्रेशन से तते ओकरा डरा दै छै, तते दिन तक डरबै छै जे ओ धीरे धीरे भृंगी कीट के रूप में ओकर शरीर बदलि जाइ छै। तहिना भगवान के भक्ति जे करैया, भगवानक नाम जे हरदम जपैत रहैया, ओ जपैत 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 ओ भगवानमय भऽ जाइया, ओकर उद्धार भऽ जाइ छै। राजन, पृथ्वी से धैर्य और क्षमा के शिक्षा लेलहुँ, पृथ्वी के विकार पर्वत और वृक्ष से परोपकार के शिक्षा लेलहुँ, शरीर के भीतर प्राणवायु के आहार मात्र से संतुष्ट भऽ जाइ छै। एहि तरह साधक के चाही जते में जीवन के निर्वाह भऽ जाय ओतबे भोजन करी, ओतबे संग्रह करी, संग्रह तऽ नहिए टा करी। आकाश से कहै छथिन दत्तात्रेय जे हमरा के छुबि नहि सकैया से शिक्षा हम लेलहुँ। एहि तरह सब तरहक गुरु के बारे में कहै छथिन जे बुद्धिमान मनुष्य के चाही जे प्रारब्ध से जे किछु भेट जाय बस वएह लऽ कऽ संतोष कऽ लिअ, ओकरा लेल बेसी परिश्रम नहीं करे। चूँकि अहाँके प्रारब्ध में यदि जे चीज नहीं है ओहि लेल कतबो अहाँ प्रयास करबै तऽ अहाँके प्राप्त नहीं हैत, आ जे अहाँ लेल हैत अहाँके प्रारब्ध में से अहाँके भेटबे टा करत, ओ भोगही टा पड़त अपने के। अस्तु, इंद्रिय निग्रह वगैरह के बारे में कहलखिन हैं। लौकिक और पारलौकिक भोग में सार नहीं छै, असार छै। भगवान श्री कृष्ण कहै छथिन प्रिय उद्धव, साधक के चाही जे सब प्रकार से हमरे शरण में रहि कऽ गीता के पाठ पांचरात्र आदि में हमरा द्वारा उपदेश कैल अपन अपन धर्म के सावधानी से पालन करे। संगे जहां तक ओकरा विरोध नहीं होय तत तक निष्काम भाव से अपन वर्ण आश्रम और कुल के अनुसार सदाचार के अनुष्ठान करे मनुष्य। जखन आत्मज्ञान के इच्छा जागि जाय तखन कोनो विधि विधान के आवश्यकता नहीं रहि जाइ छै, किएक तऽ जिज्ञासु के परम धन छै आत्मा और शरीर अनित्य अनेक और जड़ तथा आत्मा नित्य और चेतन छै। एहि प्रकार देह से आत्मा के महानता विशेष छै, अतएव देह आत्मा से भिन्न छै। आत्मा एहि शरीर से अलग छै और ई शरीर आत्मा से अलग छै। जहन जीव के शरीर और शरीर के जीव मानि लै छै तखन ओही मूल कारण स्थूल शरीर के जन्म मरण और सूक्ष्म शरीर के गति के हिसाब से आवागमन के आरोप आत्मा पर लगायल जाइ छै। पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। अस्तु, बद्ध और मुक्त दू तरह के भक्त होइ छै। एकटा बद्ध होइ छथि माने बान्हल, आबद्ध, आ एगो होइ छथि मुक्त। तो भगवान कहै छथिन प्यारे उद्धव जी, आत्मा बद्ध छै या मुक्त, एहि प्रकार के व्याख्या व्यवहार हमरा अधीन रहऽ वाला सात्विक गुण के उपाधि से होइ छै, वस्तुतः तत्व दृष्टि से नहीं होइ छै। सब गुण माया के मूलक छै, इंद्रजाल में है, इंद्रजाल छै, जादू के खेल के समान छै। ताहि दुआरे न हमर मोक्ष है न हमर कोनो बंधन है। जेना स्वप्न में वृद्धि के विवर्त छै तहिना ओहिमे बिना रहितो भासता मिथ्या छै। तहिना शोक मोह दुख सुख शरीर के उत्पत्ति और मृत्यु ई सब संसार के बखेड़ा छै, माया छै, जकरा अविद्या के कारण प्रतीत भेला पर वास्तविक नहीं छै। ओ माया द्वारा अविद्या द्वारा वो वास्तविक बुझाई छै, लेकिन वो सत्य छै नहीं। हाईवे पर यात्रा करैत हेबै बस में या फोर फोर व्हीलर से, तो दूर से देखैत हेबै जे रोड पर पानि खसल छै, रौद में हवा पर लगै छै जेना पानि रोड पर खसल छै, आ गाड़ी जहन लग जायत तऽ देखबै जे पानि कहाँ छै। अरे भाई तऽ बुझाय ओहिना देखै छलै। तो दूर से हवा जे देखाइ छै ने ओहि रूप में, तो भ्रम होइ छै लोक के जे जल छै। तहिना भ्रम छै जे देह हमर छी, हम नहीं मरब, हम नित्य छी। यह भ्रम के नाम अज्ञानता छै। एहि शरीर के हम अपन मानि लेने छियै, नित्य मानि लेने छियै, संबंधी के स्वजन के अपन मानि लेने, जहन कि कष्टेटा भेटै छै। अहाँ घर में बेटा बेटी के विवाह करू, 100 कुटुम्ब के नोत हकार देबै, सब आयत, ओहिमे अहाँके मदद करै वाला कम आयत, अहाँके परीक्षा लै लए बेसी आयत। गेल छलहुँ हेँ फलनिया ओहिठाम बेटी के बियाह छलैया, ए ठीक से सुतहु के जोगाड़ नहि रहै, गर्मी में मरि गेलहुँ, बगल में कोनो पंख गाछियो नहि रहै जे बोरा बिछा कऽ सुति रहितहुँ। अहाँ ओहिठाम 50 प्रकार खाइयो लेत आ जाकऽ कहत हे सबटा बड़ बढ़िआँ रहै, लेकिन रसगुल्ला कनि गुलठी रहै ओहिमे, तरकारी बड़ बढ़िआँ रहै, कने नोन बेसी धऽ देने रहै। तो निंदा अहाँके करत, अहाँके प्रशंसा क्यों नहीं करत। आ जे बड अपन बुझाइया से जहन शरीर छुटि जायत तो लोगो में नहीं आयत, डर से कहते जे भूत भऽ गेलखिन। भरि जीवन हम अहाँ कमा कऽ जकर पालन केलियै ये, ई महिला सब जे बच्चा के गुह मुत कऽ कऽ ओकरा जवान केलखिन हैं, मरि जेथिन तऽ कहते नहीं नहीं बाहर निकाल, जल्दी निकाल, हे रुक ना 2 दिन, फल्ला आदमी के चिल्ला आदमी के आबऽ दही, नहीं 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 संस्कार में लेट नहीं करही। किया तऽ देह महक जेतै, किया तऽ ओकरा डर होइ छै भूत भऽ गेलौ रे, कोनो मतलबे नहि छै। आ ताहि सम्बन्धी लए भरि जीवन हम अहाँ मेहनत कऽ कऽ मरै छी। आब ई कहू माया जाल नहि छै, भ्रम नहि छै, तऽ की छी? तैं हमर पिता लिखने रहते हैं बड़ा सुंदर एगो भजन, एक दिन माटी में सब मिल जाएगा, हो माटी ओढ़न माटी बिछावन, माटी ओढ़न माटी बिछावन, माटी का तन गल जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा। ओ सिया राम भज ले राधे श्याम भज ले, सिया राम भज ले राधे श्याम भज ले, सिया राम भज ले राधे श्याम भज ले, सिया राम भज ले राधे श्याम भज ले। काले रे काले रे काले रे काले रे, क्या लेकर तू आया जग में, क्या लेकर तू जाएगा। क्या लेकर तू आया जग में, क्या लेकर तू जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, मुट्ठी बांध के आया जगत में। अच्छा हमरा माता बहन अहाँ सब कहू, सुनै छियै जे बच्चा के जन्म होइ छै तब मुट्ठी बान्हल रहै छै, ई सही बात छै ने? आ मरि जहन लोग जाइ छै तऽ हाथ खुलि गेल। मुट्ठी बांध के आया जगत में, मुट्ठी बांध के आया जगत में, और खुला हाथ चला जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा, एक दिन माटी। पिछला भैया सब कनी ताली बजा का जय हो। सिया राम भजले राधे श्याम भजले, सिया राम भजले राधे श्याम भजले। गाले रे गाले रे। जय हो जय हो जय हो जय हो। आहा आहा जय हो। क्यों कहता घर मेरा मेरा, यह तो रैन बसेरा। क्यों कहता घर मेरा मेरा, यह तो रैन बसेरा। सोना चांदी रतन अमोलक, सोना चांदी रतन अमोलक, सब यहीं पड़ा रह जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा। ओहो सिया राम भजले राधे श्याम भजले, सिया राम भजले राधे श्याम भजले। गाले रे गाले रे। जय हो जय हो जय हो। हाँ भैया कनी मस्ती में जय जय हो। है अनमोल ये मानव दहिया, हरि से प्रीत लगा ले। है अनमोल ये मानव दहिया, हरि से प्रीत लगा ले। कर उपकार जगत में रह के, कर उपकार जगत में रह गए, वही साथ तेरे जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा, एक दिन माटी में सब मिल जाएगा। अरे रे सिया राम भजले राधे श्याम भजले, सिया राम भजले राधे श्याम भजले, सिया राम भजले राधे श्याम भजले, सिया राम भजले राधे श्याम भजले। आप भगवान श्री कृष्ण सत्संग के महिमा कर्म तथा कर्म त्याग के विधि कहै छथिन। भगवान कहि रहलखिन है प्रिय उद्धव, नरोधयति मांग योगे न सांख्यम धर्म एव च, न स्वाध्यायस्तपस्त्यागो निष्ठापूर्तम न दक्षिणा। जगत में जते आसक्ति छे ओकरा सत्संगे नष्ट क सकै छै। आसक्ति, बीड़ी में आसक्ति, सिगरेट में आसक्ति, शराब में आसक्ति, स्त्री में आसक्ति, पैसा में आसक्ति, काया बनबै ला आसक्ति, घर से आसक्ति, गाम से आसक्ति, संबंधी से आसक्ति, केवल सत्संग से ई नष्ट भ सकैया। इएह कारण छै जे सत्संग जाहि प्रकार हमरा वशमे कऽ लैया, ओहिना साधन योग न साधन छै, न योग छै, न सांख्य छै, न धर्म पालन और न स्वाध्याय, तपस्या, त्याग, इष्ट पूर्त और दक्षिणा सँ, दक्षिणो सँ ओहन प्रसन्न नहि होइ छै। कहाँ तक कहू, व्रत, यज्ञ, वेद, तीर्थ और यम नियम सेहो सत्संग के समान हमरा वश में करो में सामर्थ्यवान नहीं है। तैं सत्संग करे के चाही। सत्संग किनकर नाम छै? सत्य माने नारायण जे सत्य छथि और असत्य ई संसार छै। तऽ एहन चर्चा जाहिमे नारायण के चर्चा होइत हुए तकरा सत्संग कहल जाइ छै। नारायण के चर्चा कऽ कऽ, सत्संग कऽ कऽ आसक्ति से बचल जा सकैया। भक्त भगवान के अपना बस में करो में सामर्थ्यवान छथिन सत्संग के द्वारा। आइ हमरा अत्यधिक प्रसन्नता भऽ रहल है जे हमर बाप पिती तुल्य वृद्ध गार्जियन सब सेहो आइ भागवत जी से आशीर्वाद लै लए अयला है, दर्शन करो अयला है। आ हम तऽ बालक छी, हमरा अपन आशीर्वाद दै लए सब गोटे दूर दराज से एलहुँ हैं। हम सब गोटे के दुनू हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी, स्वागत करै छी, अभिनंदन करै छी। सत्संग के द्वारा दैत्य, राक्षस आदि सब भगवान के प्राप्ति केलक है। वैश्य, शूद्र, स्त्री, रजोगुणी, तमोगुणी आदि जीव, वृत्रासुर, प्रहलाद, बलिबाणासुर, मैदानव, विभीषण, सुग्रीव, हनुमान, जामवंत, गजेंद्र आदि सब सत्संग के द्वारा परम पद के प्राप्ति कलन है। अब हंस स्वरूप में सनकादि के देल उपदेश के वर्णन सुनल जाए। भगवान श्री कृष्ण कहै छथिन, प्रिय उद्धव, सत्व, रज और तम ई तीन प्रकृति के गुण छै। प्रकृति के तीन टा गुण छै, सत्य, रज और तम। तऽ सतोगुणी, रजोगुणी, तमोगुणी, तीन गो गुणी होइ छै। तऽ जे भगवानक मार्ग में चलैत ओ भेला सतोगुणी। राजधर्म के मिजाज से जे जियै छथि ओ भेला रजोगुणी। और जे आसुरी वृत्ति से जीवै छथि, मनमुखी जीवन जियै छथि, हुनकर नाम छनि तमोगुणी। स्वेच्छाचारिता, जीवन में कोनो नियम नहीं, मनमुखीपन, जे मन हैत सएह करब। एहि ई सब प्रकृति के गुण छै से कहै छथिन। आत्मा के गुण नहीं छै रजोगुण, तमोगुण, सतोगुण। ई आत्मा के स्वरूप नहीं छै, ई प्रकृति के गुण छै। सत्व के द्वारा रज और तम एहि दुनू गुण पर विजय प्राप्त कऽ लेबाक चाही। सत्व गुण के शांति वृत्ति के द्वारा ओकर ओकर दया आदि वृत्ति के शांत कऽ देबाक चाही। जहन सत्गुण के वृद्धि होइ छै तहन हमर भक्त हमर भक्ति रूप स्वधर्म में मोन हुनका लागऽ लगै छै, जहन सतोगुणी होइ छै तहन। भगवान कृष्ण उद्धव के कहलखिन हैं, जीव अज्ञान वश अपन स्वरूप के भूल कऽ अहंकार बुद्धि को बैसैया, जे सर्वथा भ्रम मात्र छै और किछु नहीं छै। फिर भक्ति योग महिमा तथा ध्यान विधि के वर्णन करै छथिन, विभिन्न सिद्धि के नाम और लक्षण बतबै छथिन। प्रिय उद्धव, ई वेद वाणी प्रलय के अवसर पर लुप्त भऽ गेल छलखिन हैं। फेर जहन सृष्टि के समय एलै तहन हम ब्रह्मा जी के उपदेश केलियनि, ताहिसँ हमरे भागवत धर्म के वर्णन छै। ब्रह्मा अपन पुत्र स्वयंभू मनु के और वो भृगु, अंगिरा, मरीच, पुलह, अस्ति, पुलस्त्य और क्रतु, एहि सात महर्षि के ग्रहण केलखिन। सब जाति और जीव के स्वभाव सत्व, रज और तमो गुण वृत्ति सब बनै छै। एहि कारण एहिमे विभिन्न प्रकार के भेद होइ छै। अपना आप के प्रकृति के अनुसार ओहि वेद वाणी के भिन्न भिन्न अर्थ ग्रहण करैया। प्रिय उद्धव, जे भक्त अखन जितेंद्रिय नहीं भ सकला, संसार के विषय में बेर बेर बांधल, हुनका ऐसा जे विरत नहीं भेला है, बेर बेर संसार में वो आबद्ध भ जाइ छथि, हुनका बन्हाय पड़ै छनि। संसार हुनका अपना दिस खींच लै छनि। ठाकुर जी के उपदेश उद्धव जी के लगातार भ रहलनि हैं। अब भगवानक विभूति वर्णाश्रम धर्म के वर्णन करैत उद्धव जी पूछै छथिन, भगवान पृथ्वी स्वर्ग पाताल एवं दिशा विदिशा के अहाँ प्रभाव से युक्त ओ विभूति छी, अथवा पैघ पैघ ऋषि मुनि अहाँ के जे रूप के उपासना करे के सिद्ध प्राप्ति करे छथि, ओ सब के अहाँ कृपया वर्णन करू। तो भगवान कहै छथिन, प्रिय उद्धव, कुरुक्षेत्र के युद्ध के आरंभ में अर्जुन हमरा से यह प्रश्न केने छलाह जे अहाँ अखन हमरा से कह रहल छी प्रश्न, यह विभूति के बात छनि। उद्धव, हम समस्त प्राणी के आत्मा हितैषी और सुहृद नियामक ईश्वर छी। अपने कहै छथिन हम ही छी, मैं ही समस्त प्राणियों और पदार्थ के रूप में हूं और इनकी उत्पत्ति स्थिति एवं प्रलय का कारण भी मैं ही हूं। गतिशील पदार्थों में गति हूं और अपने अधीन करने वालों में मैं काल हूं। मैं अपने अधीन करने में जिसको चाह लेता उसकी हिमाकत नहीं है कि वह मेरे अधीन ना हो। पृथ्वी जलवायु आकाश तेज अहंकार महत्व पहा पंचभूत जीव अव्यक्त प्रकृति सत्व रजतम और ओहि सब परे रह वाला ब्रह्म, ई सबटा हम ही छी। साक्षात नारायण कहि रहलखिन हैं। क्रमशः उद्धव जी पूछै छथिन, विश्वरूप अहीं विश्व के स्वामी छी, अहाँ के ई वैराग्य और विज्ञान से युक्त सनातन एवं विशुद्ध ज्ञान जै प्रकार दृढ़ भ जाय ओही प्रकार हमरा स्पष्ट क के बुझाउ। अपन विभक्त योग के वर्णन सेहो करू जकरा ब्रह्मा आदि महापुरुष खोजैत रहै छथि। भगवान कहै छथिन, उद्धव जी, जे प्रश्न अहाँ हमरा से केलहुँ यह प्रश्न धर्मराज युधिष्ठिर भीष्म पितामह से केने छलाह। ओहि समय हम सब ओहिठाम उपस्थित छलहुँ। ओहि समय भीष्म पितामह मोक्ष धर्म के वर्णन केने छलाह, वह हम अहाँके सुनायब, कियाक तऽ ओ ज्ञान वैराग्य विज्ञान श्रद्धा और भक्ति भाव से परिपूर्ण छै। जै ज्ञान से प्रकृति पुरुष महत्व अहंकार पंचन मात्रा ई 9 5 ज्ञानेन्द्रिय 5 कर्मेंद्रिय और एकटा मन 11 5 महाभूत और 3 गुण 28 तत्व के ब्रह्मा से लऽ कऽ तृण तक संपूर्ण पदार्थ और कार्य में देखल जाइए, ब्रह्मा से लऽ कऽ खौड़ तक में देखल जाइए। ओ परोक्ष ज्ञान और एके परमात्म तत्व छै, एहन हमर निश्चय। जे मनुष्य हमर भक्ति प्राप्ति करऽ चाहे हुए ओ हमर अमृतमयी भागवत कथा के श्रद्धा से श्रवण करे। बोल दे भागवत भगवान की जय हो। जितने लोगों ने 7 दिन तक कथा आपने सुनी है, या तो परोक्ष रूप से या प्रत्यक्ष रूप से या अप्रत्यक्ष रूप से एहिठाम आबि कऽ सुनलहुँ हैं या गामे पर से सुनलहुँ हैं, भागवत जी के ओ महिमा छनि जे जीव के कल्याण करो में सामर्थ्यवान छथिन। वैष्णव नहि छी तैयो कपार के एना हराशंख जकाँ नहि राखक चाही। एक रति भगवतिये के चानन कऽ ली, हनुमाने जी के चानन कऽ ली, महादेवे के भस्म एक रति लगा ली, किछो होय कनि सेनुरे लगा लेलहुँ, कपार पर जरूर तिलक रहे के चाही, नहीं तो सौभाग्य घटऽ लगै छै। महिला वर्ग के देखै छियै ने जे बिंदी लगौनाइ नियम छै, सोहाग लाल होइ छै सेनुर, आ सेनुर हटला के बाद महिला बड़ा कनादन लागऽ लगै छै, टिकुली सेनुर नहि रहै छनि, चूड़ी नहि रहै छनि। तऽ तहिना जीव रूपी जे बेटी हम अहाँ पुरुष रूप में छी, हम अहाँ ललाट पर चानन नहि करै छियै। कते भारी अन्याय हम सब अपना संग कऽ रहल छियै जे भगवान एते सुंदर शरीर देलखिन आ एकर श्रृंगार नहि करै छियै। ई थोड़े छै जे ब्राह्मण कुल में जन्म लऽ लेला से चानन करता, वएह कीर्तन करता, वएह पंडित जी छथि, वएह सबटा करता। सनातन धर्म कोनो एगो जाति के बपौटी संपत्ति नहीं ने छै यौ। धर्म में जाति भेद नहीं ने छै, ई सब ले छै ने। एहि तरह गुण और दोष के व्यवस्था के वर्णन ज्ञान योग कर्म योग में के वर्णन कलखिन हैं, जे गीता में अर्जुन लग चर्चा कलखिन हैं भगवान। तत्व और संख्या के पुरुष प्रकृति के वर्णन कलखिन हैं। उद्धव जी से बड़ा लंबा विस्तृत वार्ता भ रहलन है। सांख्य योग के वर्णन में कहै छथिन भगवान उद्धव जी, आब हम अहाँ के सांख्य शास्त्र के निर्णय सुना दै छी। प्राचीन काल के पैघ पैघ ऋषि मुनि एकर निर्णय लेने छथि। जब मनुष्य एकरा भली भांति बुझि लै छै तखन ओ भेद बुद्धि दुख सुख दुखादि भ्रम तत्काल देह त्याग दै छै। ओ सुख दुख के जे भ्रम छै ओकरा तुरंत त्याग कऽ दै छै लोक जे सांख्य योग बुझि जाइ छै। युग युगांतर से पूर्व प्रलय काल में केवल ब्रह्म ही ब्रह्म मात्र होइ छथि। मन और वाणी के ओकरा में गति नहीं छै। ओ ब्रह्म के माया और ओकरा में प्रतिबिंब जीव के रूप में दृश्य और दृष्टा के रूप में दोनों भाग में विभक्त भ जाइ छै। ओ एकरा में से एगो के प्रकृति कहै छै, वह कार्य और कारण रूप धारण करै छै, आ दोसरा के ज्ञान रूप पुरुष कहल जाइ छै। भगवान श्री कृष्ण तीनों गुण के वृत्ति के निरूपण के बारे में कहै छथिन कि सतोगुण भेलै मन के संयमित रखनाइ। चाचा ध्यान देबै, मन के संयमित रखनाइ सतोगुण भेलै। इंद्रिय निग्रह, दया, सहिष्णुता, विवेक, तप, सत्य, दया, स्मृति, संतोष, त्याग, श्रद्धा, लज्जा, आत्मरति, दान, विनय और सरलता सबटा सतोगुणी व्यक्ति के लक्षण भेलै। रजोगुण के इच्छा, प्रयत्न, घमंड, तृष्णा, ऐठी ऐठनाइ, देवता से धन मांगनाइ, भेद बुद्धि रखनाइ, विषय भोग केनाइ, युद्ध केनाइ, अपना यश कीर्ति से स्नेह, हास्य, पराक्रम और जिद पूर्वक उद्योग केनाइ रजोगुण के लक्षण छै। आ तमोगुण क्रोध, लोभ, झूठ भाषण, हिंसा, मांगि लेनाइ, पाखंड केनाइ, मेहनत केनाइ, कलह केनाइ, शोक केनाइ, मोह केनाइ, विषाद केनाइ, दीनहीन बनल रहनाइ, जरूरत से बेसी सुतनाइ, आशा केनाइ, ककरो से डेरायल रहनाइ, कोनो कर्म नहि केनाइ या कर्मण्यता, ई सबटा तमोगुण के लक्षण छै। आगा चलि कऽ पुरूरवा के वैराग्य के जे कहानी, जे कथानक से कहै छथिन। फेर क्रिया योग के वर्णन करै छथिन। न ह्यन्तोऽनन्तपारस्य कर्मकाण्डस्य चोद्धव संक्षिप्तं वर्णयिष्यामि यथा वदन पूर्वशः। वैदिकस्त्रांत्रिको मिश्र इति मे त्रिविधो नखः त्रयाणामीप्सितेनैव विधिनां मां समर्चयेत्। कर्मकांड के एते विस्तार छै कि ओकर कोनो सीमा नहीं छै। एहि लेल हम थोड़े थोड़बे में विधि पूर्वक वर्णन करै छी अहाँके, बहुत लंबा हम नहीं बुझा पायब से ठाकुर जी कहै छथिन। कहै छथिन हमर पूजा तीन पूजा के तीन गो विधि छै। भगवान कहि रहलखिन हैं जे हमरा पूजा के तीन टा विधि छै, वैदिक, तांत्रिक और मिश्रित। एहि तीन टा में सँ हमर भक्त जे भी हुनका अनुकूलता बुझि पड़ै छनि ताहि विधि से हमर आराधना करक चाही हुनका, जे हुनका सुलभता से भऽ सकै। तांत्रिक, वैदिक और मिश्रित तीनू में जे सुगमता से होइन से करत। भगवान कखनो ई नहीं कहै छथिन जे हमरा पूजा करे ले तू तंग तबाह भऽ जो, नहीं। एहि तरह परमार्थ के निरूपण सेहो करै छथिन। भगवान श्री कृष्ण कहै छथिन उद्धव जी के, यद्यपि व्यवहार में पुरुष और प्रकृति दृष्टा और दृश्य के भेद से दू प्रकार के जगत बुझाई पड़ैया, तथापि परमार्थ दृष्टि से देखला पर ई सबटा एक अधिष्ठान स्वरूप मात्र बुझना चाहिए। ताहि लेल ककरो शांत घोर एवं मूढ़ स्वभाव और ओकर अनुसार कर्म के न स्तुति करक चाही और न निंदा करक चाही। सर्वदा अद्वैत दृष्टि रखैक चाही, रखबाक चाही। जे पुरुष दोसरा के स्वभाव और ओकर कर्म के प्रशंसा या निंदा करै छथि ओ बहुत जल्दी परमार्थ स्थान से गिर जाइ छथि। तै तक ककरो स्तुति या ककरो निंदा में समय नहीं बिताबी, ओहि समय के भगवानक सेवा में, निंदा में, हुनकर प्रशंसा में, विनम्रता में, साधना में, भक्ति में लगेबाक चाही। भागवत धर्म के निरूपण उद्धव जी के बद्रिकाश्रम जवाब क्रम में उद्धव जी कहै छथिन, हे अच्युत, जे अपन मन वश में नहीं कऽ सकैया ओकरा लेल अहाँके बतायल योग साधना के हम बड़ा कठिन बुझै छियै। अतः आब कोनो एहन सरल सुगम साधन बताउ जैसँ जकरा द्वारा मनुष्य अनायास परम पद प्राप्त कऽ लेत। कमल नयन, अहाँ जहाँ बुझै छियै कि अधिकांश योगी जहन अपन मन के एकाग्र करऽ लागै छथि तहन बेर बेर चेष्टा कला पर ओ सफल हेबाक कारणे सफल नहि होइ छथि, ताहिसँ हारि मानि लै छथि और ओकरा वशमे नहि करैके कारण दुखी भऽ जाइ छथि। तहन भगवान कहै छथिन, प्रिय उद्धव जी, आब हम अहाँके अपन ओहि मंगलमय भागवत धर्म के उपदेश करै छी जकर श्रद्धा पूर्वक आचरण कऽ कऽ मनुष्य संसार रूपी दुस्तज्य दुर्जय मृत्यु के अनायास जीत लैया। भागवत धर्म की छियै? भागवत कथा छै मृत्यु से जे डर होइ छै, डर के खत्म करे के काज भागवत जी करै छथिन। भागवत सुन कऽ पंचभौतिक शरीर से हम अहाँ अमर नहीं भऽ सकै छी, लेकिन निर्भीकता जरूर भऽ सकैया। हम सब जे डरायल रहै छी से डरायब नहि। बोल दे भक्तवत्सल भगवान की। कुर्सी देबनि तहन ने। जय हो ठाकुर जी, जय हो, जय हो। ई जेठ भाय छथिन ओ हर लऽ कऽ बलराम जी आ छोट भाय छथिन कृष्ण भगवान। कनि दुनू गोटे के स्वागत में ताली बजतै ने। जय जय श्री राधे प्रेमानंद निताई गौर हरि बोलते अपने अपने गुरुदेव भगवान की। एहि तरह कथा आगाँ बढ़ै छै। और राजा परीक्षित पुछलखिन भगवान जहन महाभागवत उद्धव जी बद्री बन के चलि गेला, भूत भावन भगवान श्री कृष्ण द्वारका में कोन लीला रचलनि? प्रभु यदुवंशी शिरोमणि भगवान श्री कृष्ण अपन कुल के ब्रह्मशापग्रस्त भेला पर ओकर नेत्रादि इंद्रिय के परम प्रिय अपन दिव्य श्री विग्रह के लीला के संवरण केना केलनि? तहन सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, देवी भुव्यंतरिक्षे च महोत्पातान समत्थितान दृष्ट्वा सीनान सुधर्मायां कृष्णः प्राह यदूनिदम् एते धो बुधोरा महोत्पाता द्वारवत्यां यमकेतवः मुहूर्तमपि न स्थेय मात्रनो यदुपुंगवा। भगवान श्री कृष्ण देखलखिन कि आकाश पृथ्वी और अंतरिक्ष में पैघ पैघ उत्पात अपशगुन होमऽ लगले। तखन ओ सुधर्मा सभा में उपस्थित सब यदुवंशी सँ एगो बात कहलखिन, श्रेष्ठ यदुवंशी देख द्वारका में भयंकर उत्पात भऽ रहल छै। ई साक्षात यमराज के ध्वजा के समान हमरा हमर महान अनिष्ट के सूचक है। हम हमरा घड़ी दू घड़ी एहिठाम रुकना नहीं चाही। स्त्री बच्चा बूढ़ एतऽ शंखोद्धार क्षेत्र में चलि जायत और हम सब प्रभास क्षेत्र में जायब। ओहिठाम सरस्वती पश्चिम के ओर समुद्र में जा मिलै छथिन। अहाँ सब जानिते छी जे ओहिमे स्नान करऽ कऽ हम पवित्र भऽ जायब और एकाग्रचित चंदनानी देवता पूजन करब, उपवास करब, हुनके चिंतन करब। नौका पर, हाथी पर, घोड़ा पर सवार भऽ कऽ सब ओहि प्रभास क्षेत्र के विदा भेला है। आब सुखदेव जी कहै छथिन परीक्षित, सुभद्रा तट पर बैसल परमात्मा के चिंतन करैत करैत आत्मस्वरूप में स्थित भऽ गेला और ओ पंचभौतिक शरीर त्याग देलनि। जहन भगवान श्री कृष्ण देखलनि जे बलराम जी परम पद में लीन भऽ गेला, तखन ओ पीपल के वृक्ष के नीचा जाकऽ चुपचाप बैस गेला। भगवान श्री कृष्ण ओहि समय अपन अंग कांति से सब दिशा के अंधकार मिटा देलनि। ओ प्रकाशमान भऽ रहल छल और हुनकर सौंदर्य श्री वत्सांक घनश्यामम तप्त हाटक वर्चसम कौशेयांबर युगमेन परिवीतम सुमंगलम वर्षाकालीन मेघ के समान सांवर सर सांवर सांवर शरीर से तपित हो सोना के समान ज्योति निकल रहल छल। वक्षस्थल पर श्री वत्स के चिन्ह शोभायमान छल। रेशमी पीताम्बर धोती दुपट्टा धारण केने छला। बड़ा मंगल रूप छलनि श्याम सुंदर के। घुटना तक बनमाला लटकै छलनि। शंख चक्र गदा आदि आयुध मूर्तिमान भऽ कऽ प्रभु के सेवा कऽ रहल छल। ओहि समय भगवान अपन दहिना जांग पर बायां चरण राखि कऽ बैसल छथि। लाल लाल तलवा रक्त कमल के समान चमकि रहल छल। ओहिमे जरा नाम के एगो बहेलिया छल। ओ मूसल के बनल टुकड़ा के पिजा कऽ बाण के गासी पर बना लेने छल। ओ चिड़ै बुझि कऽ भगवान के लाल लाल तरबा के हरिण के खुर के समान जानि कऽ जानि पड़ै छलै। ओ सचमुच हरिण बुझि कऽ ओ बाण बेध देलकनि। जब ओ पास एलै तखन ओकरा देखलखिन। ओ देखैया जे अरे ई तऽ चतुर्भुज रूप छै। आब तऽ अपराध भऽ गेल छलै, ओकरासँ अपराध भऽ गेल रहै। ओ डर के मारे काँपऽ लागल और दैत्य दलन भगवान श्री कृष्ण के चरण में सिर राखि के धरती पर खसि पड़ल। ओ कहऽ लगलै, अजानता कृतमिदं पापे मधुसूदन छन्तु छन्तुर्मर्हसि पापस्य उत्तम श्लोक में नध। यस्यात्मयोगरचित्तं न विदुरैर्विरञ्चो रुद्राय यो यस्य तनयाः परतो गिराङ्गे त्वन्मायया पिहीतदृष्टय एतदञ्जः किं तस्य ते वयमस्द्वतयो गुणीमः। मधुसूदन, हम अनजाने में ही पाप कलौ हैं, सचमुच हम बड भारी पापी छी। अहाँ बड़ा यशस्वी और निर्विकार छी, हमरा पर कृपा करू, हमर अपराध क्षमा कऽ दिअ भगवान। भगवान कहलखिन, हे जर, अहाँ नहीं डरू, उठू। अहाँ तो हमरे मन के बात केलहुँ हैं, हमरे आज्ञा से अहाँ ओहि स्वर्ग में निवास करू जकर प्राप्ति पैघ पैघ पुण्यात्मा के नहीं होइ छनि। परीक्षित, एहि तरह भगवान श्री कृष्ण सारथी दारुक सबके ढूंढैत ओहि स्थान पर सब एलनि हुनका खोजैत, जहां ओकर स्वामी भगवान श्री कृष्ण छलखिन हैं। श्याम सुंदर के अंग कांति से चमक निकल रही है और सुखदेव जी कहे छथि, परीक्षित, दारुक के चलि गेला के बाद ब्रह्मा जी, शिव पार्वती, इंद्रादि लोकपाल, मरीच आदि प्रजापति, ऋषि मुनि, पितर, सिद्ध, गंधर्व, विद्याधर, चारण, नाग, यक्ष, राक्षस, किन्नर, अप्सरा, गरुड़ आदि एवं मैत्रेय आदि ब्राह्मण भगवान श्री कृष्ण के स्वधाम प्रस्थान के देखे वास्ते अला है। अब कथा विश्राम दिस जा रहा है, तय हम कहब जब जिनका जिनका ठाकुर जी के दर्शन करो के भागवत जी पर किछु 7 दिन के कथा सुनला के बाद जे अहाँ के सामर्थ्य हो, बात हो, एगो तुलसी पत्र हो, सब गोटे बेरा बेरी आबि के जरूर भागवत जी के पूजन करू और लीलाधारी ठाकुर जी के प्रणाम करू, हुनको दर्शन करू। कलयुग के राजवंश के वर्णन भेलैया, फिर कलयुग के धर्म के वर्णन भेलैया और राजयुग धर्म कलयुग के दोष से बचबाक उपाय नाम संकीर्तन श्री सुखदेव जी महाराज बतौलखिन हैं। आओ हम सब गावी हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा रामा हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम, ताली बजा के सभी लोग हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। अब हमर पूजा कमेटी के जते अध्यक्ष सचिव प्रमोद बाबू, हमर उमेश बाबू सहित जते कमेटी के लोग छियै, मात्र 2-2.5 मिनट के लेल हम बजायब जे सब गोटे कमेटी के लोग आबि कऽ अपना हाथे भगवत जी पर फूल चढ़ा दियौ। 4 प्रकार के प्रलय के वर्णन होइया। फिर सुखदेव जी अंतिम उपदेश करै छथिन। परीक्षित, श्रीमद् भागवत पुराण में बेर बेर सर्वत्र विश्वात्मा भगवान श्री हरि के संकीर्तन भेलनि हैं। ब्रह्मा और रुद्र हुनका से अलग नहीं छथिन, हुनके प्रसाद लीला और क्रोध लीला के अभिव्यक्ति छथिन। आब तू एहि अभिमूल मूलक धारण के धारणा के छोड़ि दे जे हम मरि जायब। जेना ई शरीर पहिने छलै, आब पैदा भेलै, फेर नष्ट भऽ जेतै, तहिना तूहू पहिने नहीं छलो, तोहर जन्म नहीं भेल छलो, तोहर जन्म नहीं भेलो, तू केना मरब? ई बात नहीं छे। जना जैसे बीज से अंकुर और अंकुर से बीज की उत्पत्ति होती है, वैसे ही एक शरीर से दूसरे शरीर की और दूसरे शरीर से तीसरे शरीर की उत्पत्ति होती है। देहपात हो जाने पर जीव ब्रह्म में चला जाता है। वास्तव में तो जीव ब्रह्म था ही, उसकी ब्रह्म अब्रह्मता तो प्रतीति मात्र ही थी। अंजन जो सामान कमेटी लाए थे उनसे चढ़वा दीजिएगा। मन ही आत्मा के लिए शरीर विषय और कर्म की कल्पना कर लेता है, उस मन की सृष्टि करती है माया अविद्या। इसलिए हे राजन, तुम अपनी विशुद्ध एवं विवेकवती बुद्धि को परमात्मा के चिंतन से भरपूर कर लो और स्वयं ही अपने अंतर में स्थित परमात्मा का साक्षात्कार करो। अहम ब्रह्म परम धाम, अहम ब्रह्म परम धाम ब्रह्माहम परम पदम एवं समीक्षनात्मानो मात्मन्याधाय निष्कले दसंतम तक्षकम पादे लेलिहानम विषानने न द्रक्ष्यसि शरीरम च विश्वम च पृथगात्मनः। परीक्षित जी के परम गति प्राप्त हुई छनि। जन्मजय जी सर्प सत्र राखै छथि और सर्प के वंश के नष्ट करो के सोच रहला है। तकरा बाद ओ कहै छथिन जे हे ऋषि लोकनि, ई तक्षक नाग के भस्म करवा दिया। ओहि समय ब्राह्मण इत्यादि इंद्र सहित तक्षक के अग्निकुंड में आह्वान केलखिन शौनकादि ऋषि। आब तो इंद्र अपन सिंहासन सहित तक्षक के साथ जन्मजय के यज्ञ में आबि कऽ खिंचा कऽ चलल अबै छला। जहन देवगुरु बृहस्पति देखलखिन तो वो जन्मजय से कहलखिन, नरेंद्र, सर्पराज तक्षक के मारनाइ अहाँ के योग्य कार्य नहीं है, तें ई अहाँ काज नहीं करू। सब आदमी भगवान के प्रणाम कऽ के अपन स्थान पर बैस जायब। आब भागवत जी के महात्म्य होइ छनि और भागवत जी में जे सुंदर सन आरती छथिन, ओ आरती आई हम सब दुनू आरती करब। आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान खान की। आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान खान की। महापुराण भागवत निरमल, सुख मुख विगलित निगम कल्प फल। परमानंद सुधारसमय, लीला रति रस रस निधान की। आरती अति पावन पुराण की, कलिमल मथनि त्रिताप निवारिणि, जन्म मृत्यु भय भव भयहारिणि। सेवत सकल सकल दुख कारिणि, तुम औषधि हरि चरित गार की। आरती अति पावन पुराण की, विषय विनाश विमोह विनाशिनी, विमल विराग विवेक विनाशिनी। भगवत तत्व रहस्य विकासिनी, परम ज्योति परमात्म ज्ञान की। आरती अति पावन पुराण की, परमहंस मुनि मन उल्लासिनी। रसिक हृदय रसराज विलासिनी, मुक्ति भुक्ति रति प्रेम सुदासिनी। कथा किंचन प्रिय सुजान की। आरती अति पावन पुराण अति पावन पुराण। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। अखन भगवती के आरती नहीं हेतनि ओहिठाम, ताहि दुआरे एहिठाम सब गोटे रही। ये अमर ग्रंथ ये 9 बजे आरती हेतनि भगवती के, 1 घंटा अखन कार्यक्रम में तो चलते। नव ज्योति जलाने वाला, ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। यह सुख करनी यह दुख हरणी, यह सुख करनी यह दुख हरणी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। जय हो। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम प्रमोद यही बाबू। घनश्याम प्रमोद जी। प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, अंजन आरती करवाइए उन लोगों से। पापियों को पाप से है तारती। लिया ना वही ठाम प्रमोद जी, वही ठाम आरती लिया ना। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ सन्मार्ग बताने वाला, नव ज्योति जलाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान हाथ में फूल ल लिया, फूल ल लिया। आरती, पापियों को पाप से है तारती। बोले प्रेम से भागवत भगवान की जय। ये शांति गीत पावन मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम राम। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम जय हो। राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। राधे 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 बोलो, राधे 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 बोलो, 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 राधे राधे बोलो, राधे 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 बोलो, राधे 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 बोलो, राधे राधे बोलो, राधे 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 बोलो। हरि बोल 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 निताई गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल निताई बोल हरि बोल हरि बोल हरि बोल नीता गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल उमेश जी के दियो ने यो। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि गौर हरि बोल निताई गौर हरि हरि गौर हरि बोल नीता गौर हरि हरि बोल। चारे देखे तारे बोले गौर हरि हरि बोल, सारे देखे सारे बोलो गौर हरि हरि बोल। पगला निताई बोले गौर हरि हरि बोल, अगला निताई बोले गौर हरि हरि बोल। गौर हरि बोल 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 गौर हरि बोल। जय जय श्री राधे प्रेमानंद निताई गौर हरि बोल। बोल जय श्री सदगुरुदेव भगवान की, जय सब भक्तन की। जय हो। सभी लोग बोलिएगा, सब भक्तन की, जय हो। सब संतन की, जय हो। चारों धाम की, जय हो। चारों संप्रदाय की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। नगर बस्ती की, जय हो। नगर बस्ती की, जय हो। ग्राम देवता की, जय हो। डिहवार देवता की, जय हो। छिन्नमस्तिका मैया की, जय हो। और हम बाबा की, जय हो। मिथिला धाम की, जय हो। शंकर भगवान की, जय हो। पार्वती मैया की, जय हो। जानकी महारानी की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। काली मैया की, जय हो। दुल्हा दुल्हन सरकार की, जय हो। बाके बिहारी लाल की, जय हो। वृंदावन धाम की, जय हो। अयोध्या धाम की, जय हो। मिथिला धाम की, जय हो। तुलसी महारानी की, जय हो। भक्ति महारानी की, जय हो। भागवत महापुराण की, जय हो। व्यास जी भगवान की, जय हो। सुखदेव जी भगवान की, जय हो। नमः पार्वती पतये हर हर महादेव। संग में लालपुर गांव की जय हो। सुंदर सुंदर श्रोता भगवान की जय हो। और पूजा कमेटी के श्रीमद् भागवत व्यासपीठ से हमरा से उम्र में बहुत पैघ लोग हेता कमेटी में, लेकिन चूंकि व्यासपीठ पर छी तो हम आशीर्वाद दे के हकदार छी। हम एक एक मेंबर के आशीर्वाद व्यासपीठ से दै छी। जते नियम से और जते आस्था से अहाँ सब भागवत करेलहुँ हैं कथा, और एहिमे अपन बहुमूल्य समय देलहुँ हेँ। आ अखन 7 दिन अहाँ सब घर नहि जाइ छी, पूरा समाज के सेवा में रहै छी। गाछी तक में गाड़ी लागल छै तऽ बच्चा सब वॉलेंटियर ओतऽ छै। अहाँके व्यवस्था देख कऽ व्यासपीठ से आशीर्वाद दै छी जे अहाँके कमिटी एहिना सब दिन दनदनाइत रहए और हमरो से पैघ, हमरो से पैघ पैघ विद्वान संसार के ख्याति प्राप्त आदमी सब एहिठाम आबैत और अहाँ सबके आकांक्षा के पूरा करैत। एहि